एगो बात हम कहि दै छी अहाँके। कथी? जखनते जा सगरुआ सब जे एक रत्ती बजिया, ओ एगो बात बजे तऽ अहाँ 10टा बात बाजू। 10टा बात बजबै, 20टा बात बजबै, कथी ककरो रुआब सहे वाली छी हम? हाँ, आँय? डराय के न है। ओकरे सब जरे ओहने फट्टी सब सब जरे जते डराबे लागिए। है ओकरा से कथी के कम है हमरा? कुछो के आँय? नहीं। नहीं ओकरा से धन में कमी है, नहीं पूत में कमी है, नहीं देह दशा में कमी है। हम तऽ मोटकी छी ने, उहे है, दारे। के कहे मोटकी छी अहाँ? अहाँ के देह बहुत बढ़िया है। ओ छौड़ा के तऽ हमरा देख चेहरा देखै छी तऽ ओ हमरा तऽ दियाद के नाम पर धब्बा है एगो। है, ओकरे कहै छी दियाद। दियाद एहन हुए। के नहीं करिकवा, झड़का। दियाद। तेहने। रे ओकरा हम एक रत्ती देखऽ नहीं चाहै छी, हम दियाद हमरा नहीं चाही। हमरा उ तऽ- सबके कतऽ चाही? उ तऽ बाप दूगो बेटा जन्मा देलकै, ताहि दुआरे नाम के लागी दियाद है। हमरो सबके नहीं होते, हमरा तऽ आँखि में गड़ी, आँखि में, ई आँखि में गड़ी हबो। दिमाग में एनी टाइम राखू, देखैत रहू ओकर कतऽ कतऽ कथी कथी करैया। हाँ तऽ देखबै नहीं तऽ अइया नहीं रहै छी बैठल आ तेना कऽ कऽ मेलकानि जेना देखैत रहलियै। छोड़े के नहीं है। ई अहाँ तऽ कहि कनका भाई अब तब जाबे माया लागि जात, मगर हमरा उ छौ रासगरुआ के घर वाली जेना लाज नहीं लगे, अपना यार बगल नहीं घास काटे, उ तऽ हम देख लेली जे सौंसे आड़ि के सुन कऽ देतै। हाँ। चलू, खाना बनलै कि नहीं बनल छै? हाँ बना लेने छी। चलू हमरा खाय लागी, तू भूख लागल हब। हमरा भूख लागल हब। चलू। हमरा तऽ ओकरा सबके बात सुनि सुनि कऽ अखन माथा दर्द करैया। अहाँ कथी लागी टेंशन में छी हम से पूछै छी? छोड़ि न दियौ, उ सब बौकार है, धन बीत के जाय ओकरा पर अथी है, ये रुआब रहै छी एनी टाइम। ये रुआब बुझलियै, ओकरा घमंड है धन के, तऽ हमरो कम न है, जते ओकरा है ओते हमरो है, लेकिन पता नहीं ओकरा सबके अंदर में कथी के अथी भरल है। कथी के है बेटा जे है से कमा ही एगो तऽ कहै छी आब जे है से जे छी से हमही छी। कहू तऽ दियाद है, आ दियाद लोग एना के के रहै छै? अरे दियाद लोग मेल बिबैल के रहै छै, दुख सुख में साथ दै छै कि एना जे है से सीधे रावण जकाँ जे है से एक बेरी अथी करै छै। काल्हि भने कोनो विपत पड़तै ना तऽ देख लेबै हमरे यहाँ के खोजत के आतै। ए ताहि दिन में हम जबै। हाँ। तकबो न करबै, जाइ छी कहाँ दुनी, छोड़ि दू ओकर सबके टेंशन नहीं ओ लिअ। रिश्ते नाता नहीं रखे चाहे तो हम अहाँ के रिश्ता नाता रखबै या? कहलियै भैंसी कते लागल है? भैंसी कते आइ 2 लीटर लागल है। तऽ घर में रह के उठाना वाली के देलियै कि ना? दऽ देलियै उठाना वाली के, आ हमरा विचार से 1-2 कोई के छोड़ा दै छी, आब दूधे ना पुगी। छोड़ा दै छी कथी? भैंसिए के बेच लै छियै। जा, हाँ, हाँ, भैंसी के बेच लेबै, एहिमे कनिका मनिका पैसा फेट के आ लगहर भैंसी लऽ लै छी। हाँ से होतै तऽ बेचै आ भैंसी देखै छी बिसुके वाला है, आ 1.5-2 लीटर घरो में तऽ चाही, आधा 1 लीटर तऽ घर में अहाँ देखै छी लटल जाइ छी। अहाँ खाली कामे के ध्यान दै छी आ दूध दही खैबे नहि करै छी, लटल जाइ छी। जकरा घर में दूध दही रहतै ओ एना सुखायल रहतै जेना बुझाइ छै कि पत्ता जकाँ हिली छी अहाँ। यौ केतनो लोक खतै हुरि हुरि के ना, आ बाहर के टेंशन रहतै तऽ ओ मोटातै आ देह में अन्न लगतै। अच्छा ठीके है, कथी कहै छै गोबर करसी के कनिका साफ कऽ दियौ, हम अथी अथी करी। लू ना जाइ छै, हम गोबर अथी कऽ दिअ, जाइ छी धऽ दिअ। आ आब कनि गोबर करसी अथी कऽ के। कते है है कऽ खाना खाना कऽ दै है गोबर के भैंसी, एकटा गोबर नहीं बढ़िया से रह दै है। एते गोबर भऽ गेलै, आ कोनो दिन फुर्सत रहितै तब ने गोबर पाथि लितियै। तऽ देखू तऽ ये, देखू तऽ। हे, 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 हमर सुनऽ तऽ। एनी आता। कथी भेल? एनी आता पहिने। ई हमरा देवाल सटा के जे धैलो जे एक रति मन में विचार छो के नहीं छो? आँय? महक जाही घर में से। खाना खाला बैठी छी तऽ खाइ ले जाइ हवा। खाना, गोबरे खाइ छी अहाँ सब से। गोबरे खाते एकर अथी। देखै गोबर छियै, खाते। देखै, सुनै छियै एकर बोली, 4 बार के ओहे बोली के तऽ बोली नहि फूटी आँय? हवे। 4 बार के बोली बोले है। से बोली नहि फूटी है यहाँ के। कथी एकर बोली नहि फूटे है? भैंस हम के अपना जमीन में धरने छी गोबर, ककरो जमीन में धरा नहि गेल छी हम। तऽ हमरा देवाल में केला सटा के धरने है। हाँ। हटा के धरू ना अहाँ। धरने छी अपना जमीन में, अहाँके देवाल हवे तऽ हम कथी करू? कथी करू? कान अपने में धरतै। ये अपने में कहाँ ने धरतै? आइ हेतै ना के बुझाइ, जल खरीदर है। हम रोड पर जाके धरी दोसर के जमीन में, कोनो हम दोसर के जमीन में धर छी तेना पटर पटर बाजी हब। नहीं किछो बाजी छी त ई सब हमरा माथा पर चढ़ने जाय हब। भला आदमी के काम है त ऐसा गोबर हटबो, नहीं त जेल से कक ध देबी हम। हम नहीं हटाबै, हम अपना जमीन में धरे छी, हिनका सबके जे करे के से करो। ठीक है, अहाँ के जमीन हवा त देवार त हमर है ना, ओ साइड में नहीं रख सकै छी। देवार के उठा के लाना जाओ, जाता ला जाके हटाता। आ एकरे कहला से का देवाल ना जाई उठा के, आ ई गोबर नहीं ल जाती उठा के। आ जमीन के हम घसिया ना कह देला, जा बढ़ाते बढ़ाते त याता कह देलक। नहीं किछो बोले छी हम दुनू प्राणी त कथी? सिक्का पकाने इहे चढ़ल है, ई नहीं चढ़ल है काल्हि सिक्का। भने कहब से ई अरे जमीन बा। और घर ओहन उठा कथी के हल्ला होइए? करै छी? सेहे कहब। ई त एकर आवाज है। रे बे रे कथी भऽ गेलै फेनो बुझाइ ओ सब झगड़ा फंसा लेलकै हे हे रे बे रे पूरा ला आदमी के काम से तो गोबर हटाला हम देवाल हटा लो ई गोबर नहीं हटाते कैला हटा हे, बड़ हे, होशियार कथी- मौगी कथी है। भेला? होशियार कथी- बड़ होशियार कथी मौगी। भेला? ए, की मन में हम तोरा से कह कथी भेला हमरा से? चांस रहा देबे कि नहीं खाली एकरा बपौटी ही जाता ना तो हमरा सबके हाई से नहीं लगता अहाँ सबके बपौती ए, हब। तनी के सुन कथी भेला हा कथी नहीं भेले से घर में खाना खा छी त नहीं खाल जाबे देखी त गोबर केना देवाल सटा के दुहार सोचे धरे है आई हो भैया एगो बात कहत है तो ई जे है जे हम अपना माल जाल के गोबर हम अपना जमीन में न रखू तो कता रखू दोसर के जमीन में रखू तो यार हम अपना घर देवाल ले राखू तो हमका तो दोसर जगह आई आई के देवाल देवाल कुछ कर लेलू केला कुछ देवाल कर लेलू? केला कुछ कर लू ना तोरा केला से कुछ कर लेलू? देखियो देखियो ठीक नहीं होता कथी ठीक नहीं होता? देखवा दो कथी करबी तो? कथी करबी? या ना कथी करबी? देखवा दो हाँ देखबो देखा भैया ठीक नहीं होता ताकत नहीं देखावा कथी के ताकत देखाबै भैया छियै? की ताकत नहीं देखाओ हाँ, जल्दी से हटा गोबर कथी लेके हटा भैया ओहि साइड में राखू ओहि साइड में राखू तेरे बाप के ना है हमरे बाप के है तोरे ककरो बाप के है हाँ, हमरा हमरा बाप के बाप के है आई हम नहिरा से उठ उठ कर तोरा बाप को तो जबल से करबी तो हमरे फट में तो कथी करे लबिया फाट के कौन बात देखा कह दे छिया धक्का दे दे कथी कह दे छियै कथी कह दे छियै कह दे छियै कथी कह दे छियै कथी मार देल के यार अपने पार में चल जी है अपने पार में चलो ना धाक देखाबे छै धाक बोलो हमर हवा पार कमजोर हवा हमर ना बुझाइ हवा एकरा पार में गिरे त हाँ। गर्मी देखबे गर्मी बड़ गर्मी देखबै हवा चल ना। तेना सब बुझाइ एकरा गर्मी। जैसन कोई नहीं सब गर्मी छाय चलो कोढ़ीवा सबके भौसा बेंग सब आय ये ई कोढ़ीवा कथी पेड़ के रखने छै तू चूड़ी पेड़ में हमर तू तोरे वजह से हमरा मार के ओई मटका से के चित्ता हमरे वजह से तखन जिंदा छै नहीं तर कहिया नहीं तू मार देला कोढ़ीवा मटका तो मटका सार मटकियो मारलक हमरा भैंसा भैंसी जरे नहीं लड़ सकै छै भैंसा भैंसी का हाथी कथी के मांस खैले है सार डगरवा पता नहीं ये ना कर दे हम अपना जमीन में हो ग मुंह तो हम जे करब ओइ कोढ़ीवा सबके कथी जाइ है उ सार आइए मुती जाए तब धान के मुती जाए छै ओकरा अथी है आग जे मुंह दे पकती तऽ झड़ै के जतै आ तोरा नलू दांत काटे कोढ़ीवा ई जते बड़का दांत लगे कटी घंटा करे छै आ तू एते बड़का शरीर लगा कथी कहै छै कटहर हम तो ओने तो झूठे फूसे के मोटा गेल छी तोरा झूठे फूसे के दांत हौ झूठे फूसे के एना नहीं होतै जब तक होतै के के हो कथी ला हल्ला करै छ बैसा ओइ कात बैसा हाय मत देखियो ये हमर बउआ हाँ। ई घोक मुहा के जिंदगी भर घोक के ढुकैनी रहतै भीतर में कहियो नहीं निकालतै कथी भेलै भौजी कथी भेलै या दुनू ई जे हमर भैया हमर भौजी ई- का- हाँ, भैया भौजी के हम चूल्ही में झोंक देले अखनो करत हाँ, का ई कथी फाट है हमर परिवार जे है से ओए गोबर कर धर गेलै या अच्छा। ओकर देवाल कहै छै हमरा गोबर के महक जाइ छै कैला हमरे फाट में न रख दे गोबर का होता हो तो तू कहै छै मूर्ख साथे तू मूर्खे बने जाइ छ नहीं ओकरा धान के गर्मी है प्राणी के मार लगा देखो त भैंसुर से भाग मारते भाव के ये ऐ। पढ़ी नहीं फूलते हाथ में एते बड़का लकवा धर दे सार के भकांदर होता है हाथ हाथ लगा देलका हाथ हमरा त हमरा ई दांत वाले के मार देलकै या भौजी के हां सुन असगर भैया हमर बात सुन देखा कनका स्थिर भाग नहीं कहना बुझ नहीं नहीं हमरा तकलीफ लगल हमरा मार लगत एला की कोनो दुख नहीं किस्मत फूट गेल तोरा जोरे बियाह कर के पढ़ी बा कते नहीं खाथी बा जोरे करती कम देखी से कम लड़ाई में त आगाड़ी होइत ये भौजी ओना नहीं बाजू देखियो वो भाइयो बड निमन है बुझलिए अब ओकरा जोरे पलटू पहलवान ओकरा कहै छै लोग सब जितबे हम सार जोरे का होता ओकर पल्सर जका है सार के नौकेश हम छोड़ा लेबै ओकरा जोरे हम नहीं मरती त हम नहीं नौकेश कराबै आरू के छोड़ा न ले ओकरा से हट न जो अखरो तकले त सटले छे देखो उ जे है ने ओकरा गांव में सब गोटे ओकरा मतलब अलगे रखे छै त ये अमर बुआ त कथी करियो हमरा उपाये नाम किछो देख छै ओकरा से हम केना लड़बै देखियो उ लड़े के नहीं उ चाहे छै कि घर दुआर छोड़ के जमीन जायदाद छोड़ के दोसर गांव में चल जाए उ सार से है से ही उ चंडलवा तो तू अपने माने तो अपन संपत्ति छोड़ के चल जेबह त मार खाओ राय दिल तो केना मार खेबह सुन हम तोरा एकटा बात कहै छियौ कहै छै मूर्ख साथे जे मुंह लगेबा ने तऽ तूहू मूर्ख भऽ ओ जेबा कई बेरी पंचायतियो बैठलिए पांचो शब्द ओकरे भर बाजी छै कहाँ सुपत पंचायती कोई करी छै सुना हम कथी कहै छियौ उ ओकरा जे कहल कि पढ़े लिखे लागी बाबू बुझलह कि ने तू नहीं पढ़ल के लिखल गए ओकरा खाली गांव समाज के गुंडा आवारा के दिमाग है ओकरा भूसा भरल है दिमाग में कहता- लड़ाई न करतो तऽ कथी करतो उ ये 5-7 दिन भेलै या हमर ससुर आयल है एकर बाप हाँ। एकरा बाप के जज हाथ लगा देलकै हो बा कहता उसार के एते हिम्मत एना करबा एकटा बात हम तोरा कहै छियौ जब ई अत्याचार पर उतरि गेल है एहन देखो हमरा सब पढ़ल के तूहू 4-5 क्लास पढ़ल लिखल छा तू हम तो ओइ सार से हम बेसी बुधियार छियै। बुधियार हमरा ताकत नहीं है बेसी लेकिन बुधियार छियै बेसी। तेना बुधियार छी ना जे केओ चार जूता मारि दैया। से नहि होइ छै भाभी देखियौ हमर कहै के रही मतलब से जा रहे आदमी जाइ छै चार जूता खा के रहि जाइ छै। हां की बेचता आदमी जाइ छै चार जूता मारी तऽ ओकरो जाइ छै आठ जूता मारी उ बेचता आदमी के काम होइ छै। हाँ उ देखियौ भौजी उल्टे उल्टे दिमाग। देखियौ भौजी हमर बात सुनू अहाँ मूर्ख साथे मूर्ख लड़ाई जब करे तऽ अहूँ मूर्ख भेलै उ एक तऽ मूर्ख। हाँ। हम सब कथी करे हमरा ला तो ढोवा नहीं जब फेकने चलबे आ नेता सब खरीदने जइबै। ओ देखियौ सबके समाधान है ने नहीं नहीं हम पूछे छियो सुना तऽ हमर ओकरो फाट है 6 धूर ओकरो फाटी 6 धूर हमरो फाटी ओकरा धन संपत्ति पैसा कौड़ी तऽ घेर लेने है। हाँ। हमरा नहीं है पैसा कौड़ी तो हम घर यहाँ नहीं बनेने छी। हाँ। हम अपना फाट में गोबर करसी न रखू तो दोसर के फाट में रखियो दोसर दोसर में के जमीन में रखिए दोसर में केना रखबो आ तै लागी जाइ छै हमरा से मारलक हमरो मारलक ओकरो मारल के ओकर बौ मोटकी। सुना सुना हम काम करै छी एहिठाम प्रशासन फाट में काम करै छी बुझलह कि ने एकटा तू हमरा लिख के एकटा पत्र पत्र दा आ देखो ओकरा हम सीधा कऽ दै छियै। हौ तऽ उ अथी कथी कहै निवेदन। निवेदन हम अहिया प्रशासन फाट में रहै छी जिला प्रहरी के कार्यालय के साइड में। ढबो तो लगतै हम छी ने ढौआ कौड़ी कथी सब लिखबै तऽ जे लिखऽ पड़तै ने हम लिख लेबै तू सिर्फ ओहिया आबा हमरा जे कागज कार्रवाई करऽ पड़तै हम कऽ लेबै देखो 2 दिन में केना ने शांत लगतै होई। मोटा सही बात कहिया। तना बुझलियै कि नहि? तब जे पेठी आब जे है से वास्तव में ई गांव के पंच तंत्र पर विश्वास नहीं करू। हाँ। ये दारू में बिकाई है गांव के पंच। सही बात कहै छी हमर भाई जे है से ओकरा जाइ छी प्रशासन फाट में आ एकरा से जाइ छी हम भेंट करबै आ निवेदन दऽ के आ सार के खिचड़ी खिबाबै। खिचड़ी कथी आ गिलका पेट पर छियारी कऽ देबै। हाँ जे करऽ पड़तै ने हम कऽ देबै तब देखियौ तोरा तऽ देह में टच एना ने करऽ तो बोली के तऽ बात छोड़ि दह। हे बौआ तऽ एते बड़का दिमाग जे अखन देलियै पहिले ये देने रही हाँ। तऽ मारि नहि खाइ। तोहर तोहर बाप के तिल कुर्सी धार दे हो। नहीं हम कहियो काल के अबै छी फिर ये में दिमाग दे चुके इनके दही बुआ के चाय बना के। नहीं, नहीं, रुकू ना, हे, हे, जे एते बड़ अपना भैंसी है 2-2.5 लीटर लगे है। छाली खाइबा नहीं नहीं है हाँ, भौजी दहिया खाइबा भौजी काल्हि शनि है काल्हि छुट्टी है ना काल्हि आब भरि दिन हम भैया सब साथे रहबै। खाना बना देब हमरे घरे खा लेब। होती होती भौजी ठीक है। दूधो लइयौ ना दूधो लइयौ ना। नहीं, नहीं, भौजी, हे, हे। हे, बाजे, हे, भौजी। ओ, 3 लाख रुपया के बात हमरा तू फ्रीए में दऽ देला हा। एहन बुद्धि के देतै? तो उहे न कहै छौ जाइ छ नेता सबके चक्कर में पड़े तऽ जैबे करबा ने दारू पानी सब पी लेतौ आ रहतौ उम्हरे। एना करू हे छोड़ दे भौजी हे हम जाइ छी तू छोड़ दो कह तू काम काज सब बहुत हे भैया तऽ एना करा ना हे ए, नहि जाइ। वो वही हम हे आबै छै वही तोरा हम मुरही कचरी खियाबो। चल चल चलि गेलै। हो जाइ दियौ दूधो बचि गेलै चल। हाँ वही दुआरे हम ओते जोरो न देलियै। हाँ आब छोड़ू ना आब ओहने आब ओते सुनू कहि देलकै तऽ अमर भाई ठीक बात कहलकै एना करै छी काल्हि खनी भोरे निहाय छी सुनाइ छी आ कनिका खाइ छी हम जाइ छै खाइ नहि नहाओ सोना पूजा पाठ करू आ तब जाउ ओतऽ। हम जाइ छी घर गोसाई के मान के जबै कि यही सार के जब 1 महीना जे थुनुआ में धरतै तऽ हम 1.25 किलो लड़ू चढ़ाबै। हाँ चल। आ टंटा लगबाई। हाँ।